राइट लिख रहल छथि। वन्दना तोहर एक कविता जे बच्चाके पप्पा बाहरसँ आबऽवला छै अच्छा, ओ तऽ से सुना एक बेर सुना दे। एक बेर तऽ सुनेने रही भाइजीके, शायद अहाँ नहि जुड़ल रहियै, तऽ हम फेरसँ सुना दै छी। कनि काल आओर चलऽ दै छी लाइव, तब कनि आराम करथिन। भाव छै जे एगो बहुत छोट 4-5 वर्षक पितृहीन बालक छै आओर समाजमे, घरमे, परिवारमे बिना पिताके बच्चाके की मनोदशा होइ छै, की भाव होइ छै, से एहि कविताके माध्यममे छै। भाइजी सुनियौ। कमला जीसँ कबुला केलियै नवका गुड्डा भसा देबै। कमला जीसँ कबुला केलियै नवका गुड्डा भसा देबै आ पप्पा जहिया गाम एथिन सब छौड़ाके देखा देबै। पप्पा जहिया गाम एथिन सब छौड़ाके देखा देबै। कतेक सिहेलकै हमरा ओ सब नवका जुत्ता ललका पेंट। कतेक सिहेलकै हमरा ओ सब नवका जुत्ता ललका पेंट आ भरि भरि झोरा कक्का आनथि चकलेट बिस्कुट साबुन सेंट। भरि भरि झोरा कक्का आनथि चकलेट बिस्कुट साबुन सेंट आ टेरबै तखन कहाँ ककरो हम। टेरबै तखन कहाँ ककरो हम, आबिते सबटा किना लेबै आ पप्पा जहिया गाम एथिन सब छौड़ाके देखा देबै। बच्चाके शौक छै जे तेल लगेबै गमकौआ हम। तेल लगेबै गमकौआ हम, नवका कपड़ा पहिर लेबै आ मेला देखै लेल पप्पाके कन्हा परमे चढ़ि जेबै आ चौक परमे कहि अनेरुआ कोना बाबाके हँसि देलक। चौक परमे कहि अनेरुआ कोना बाबाके हँसि देलक आओर एहि लाटमे ओहि बुढ़बोके हिस्सक सबटा छोड़ा देबै आ पप्पा जहिया गाम एथिन सब छौड़ाके देखा देबै। बस एखन हमरा एतबी याद यऽ। हमर फोनमे छै भाइजी आओर फोनसँ हम लाइव आयल छी सब गोटाके साथ। भोली बाबा अहाँके हम गोर लागै छी, अहाँ हमरा सबके गोर नहि लागू। हँ, प्रणाम। हम दुनू गोटे गोर लगै छी अहाँके। अहाँ जुड़लहुँ से बहुत नीक लागल, सब गोटे जुड़लहुँ से बहुत नीक सब लागल। गोटा जुड़लहुँ से बहुत नीक लागल। आओर बहुत नीक। किछु देर लेल लाइव आयल छलहुँ, 1 घंटा अहाँ सबके स्नेह एते नहि बुझल छलै कि अहाँ सब एते जुड़बै आओर एते सुनबै। अखन पतो नहि चलल जे 1 घंटा भऽ गेलै से। स्वागत सर अहाँके, आदरणीय वीरेंद्र कुमार झा सर जी छथिन। बहुत प्रणाम सर। हँ। बहुत बहुत स्वागत, अभिनंदन। आओर ई जोड़ी सलामत रहै, अहाँ सबके सानिध्यमे मिथिला मैथिली बहुत आगू जायत। नहि कहि सकै छी, कोशिश करू। बस कोशिश कऽ सकै छी। नीक लिखी, नीक गबै, नीक गबै छथि, बहुत नीक गबै छथि। करचीसँ डेंगा देबैवला छूटि गेल। करचीसँ डेंगा देबै। हँ। ठीक छै तऽ।